सरप्राइज। पायल? हाँ। हमरा ले? तऽ? पिना दे ने तू अपन हाथ से। हाँ हाँ, किया ना। और अभी तो रुको। हाँ, कते अच्छा लागै छै। तऽ? Thank you. Hello बाबू। हाँ, हम अपन कनिया के ने पायल पिन्हा देलियै। अहाँ ओ अपना दुनू गोटा के जखन बात करबै ने, एको रत्ती एने अपना दिस एतै कि तुरंत पायल के आवाज सुनबै तऽ फोन काटि देत दुनू गोटा। काल्हि छै मटकोर, परसू छै बियाह। एना हेतौ तऽ इएह, नहि एना हेतौ तऽ नहि इएह। यौ। हाँ। सुनियो, हमे बाजार जाइ छियै, अहाँ कपड़ा धोइ लेब, बर्तन धो के राखब और हेतै तऽ खानो बना लेब। आ नहि कपड़ा नहि बर्तन धोब तब की करबै अहाँ? तऽ हम अहाँके धो देब। सुनै छियै, कान खोल के सुन लियौ, अहाँ लव मैरिज करलक कि तब मैरिज करलक, कोन मैरिज करलक, हमरा से मतलब नहीं है। अहाँ अगर चाहे छै घर में सुकून से रहे ला तो हमरा तिजोरी के चाबी, पिछलका वाला जमीन और अहाँ के बेटी सब ससुराल से मायके में नहीं आयत, बुझ गेलियै? सब हमर नाम करू, नहीं तो अहाँ के जीना मुश्किल कर देब। आगे हमरे जीना मुश्किल करबो? तो अहाँ के घर में रहे छियै, हम तो जेबै कि पड़ोसिया के जीना मुश्किल करे ले? ओहि खातिर तऽ हमे बा देलियै भागि कऽ, पीछा लागले अयलो। अहाँ पतालो चलि जेबै ने, ओतौ जाके हम अपन नाम करा लेबै जमीन, बुझ जइयो। राम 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 राम।